दीदी पूरा बाजार घूम गेलिए लेकिन कतो ने कवाली के दुकान खुलल चले जे बेचती है अपना जब कवाली। आय अब कोना करबै अपना जब दुर्गा माता के पूजा, आय कोना करबै, हमरा तो किछु समझ में नहीं आवे दीदी। अब दुर्गा माता के पूजा केना हेतै, मन में सोचने चलो कि कवाली चुना कवाली सबके बेच के आ पान फूल प्रसाद लेतो आ काल्हि से दुर्गा माता के पूजा पाठ करतो, लेकिन छप छपना पर पानी फिर गेलै दीदी। अब केना हेतै दुर्गा माता के पूजा, केना हेतै? वएह बात तो हमरा समझ में नहीं आवे। कतबो चाहलिए लेकिन पैसा नहीं भ पहले, तो कोना के माता के पूजा करबे, कोना के पाठ करबे। एक तो ये चिंता कि माता के पूजा पाठ नहीं कर सकलो, और दोसर वो झुग्गी के मालिक कहलखिन कि एतऽ झुग्गी हटा दे, तो भैरव अपना सब कहाँ जेबी है, कहाँ जेबी अपना सब? सही बात कहै छी, जे स्थान पर झुग्गी अपना सब देने छियै वही स्थान के तो मालिक कहलकै 1 घंटा के अंदर अगर नहीं हटेबे तो तोल पाल के हम फेंक देबो, उजाल पुजाल के फेंक देबो झुग्गी के। अगर उजाल पुजाल देते तो कोना लहबै अपना जब, कतऽ भटकबै, हमरा तो किछु समझ में नहीं आबै। सएह तो की करू नहीं करू, कहाँ जाओ नहीं जाओ, केकरा से मदद मांगो, कुछो नहीं समझ में आवे है। हे माता रानी, आखिर कौन सा परीक्षा हमरा सबसे ल रहल छी, कौन परीक्षा हमरा सबसे ल रहल छी माता रानी? हाँ माता रानी, चारों तरफ से संकट में घिर गेल छी। हे माता, अब एहि संकट से हमरा सबके आहि बाहर करू माता। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। तुमको निष्दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय माता जी, जय माता दी। हे जगत जननी जगदम्बा, आदेश करू माता, ऐ सेवक के किया बजेलहुँ या? पुत्र, हमर ई भक्त बहुत संकट में छे, एहिके दुआरे अहाँके बोलेलहुँ हँ। अहाँ हिनका सबके मदद करियौ जाके। पुत्र, हमर ई भक्त बहुत संकट में छे, एहि दुआरे हम अहाँके याद केलहुँ हँ। अहाँ जाके हिनका सबके मदद करियौ। हमरा पता या माता, अहाँके भक्त कोनो संकट में रहै छै तऽ अहाँ कोनो न कोनो रूप में हुनका मदद जरूर करै छियै माते। पुत्र संकट में रहै आ माँ मदद नहीं करे, उ भला केना हो सकलै है? जाओ सेवक और हमरा भक्त के मदद करू। जेहन माता के आदेश। जय माता दी। गजब गजब के लोग बा जग में, स्वार्थ भइल समाज हो, दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, तब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। जब समय हो कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। एक कार्य करू, एक कार्य करू, ई गगरी लिया, ई गगरी अहाँ सब राखि लिया, राखि लिया। ई गगरी हम सब राखि लिए। अरे आखिर ई कहाँ से ललिए भाई किया रहल छी अपने? ई ई गगरी दादाजी के महल में से हम जाकर चोरी कर के लेलहुँ या। चोरी? हाँ हाँ, उनके मंत्री सब सैनिक सब हमरा पीछे पड़ल या। ई राखि लिया, हमरा पकड़ लत तो फांसी दऽ देत, फांसी दऽ देत। चोरी कार्य करू। कोने छियै? अरे चोरी करने पाप छै और रही पाप का कहलो हन। देखो देखो जे हम कहै छी उ करू, ई जल्दी से राखि लिया, राखि लिया। हमरा सबके नहीं फंसवा के या। नहीं नहीं, अहाँ सबके किछु नहि हैत, किछु नहि हैत। अरे अहाँ सबके तऽ नहि ने देखलक हन, हँ देखलक हन तऽ हमरा हमर सकल चिन्है छै, हँ अहाँ सबके तऽ नहि ने चिन्हैया। ई राखि लिया, राखि लिया, राखि लिया, राखि लिया। कखन ल जेबै एकरा? राखू। अरे कखन ल के जेबै बता तऽ दिया। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। रे बुआ। हाँ दीदी। कहाँ चल गेली ये? पता नहीं, देखी ना गगली अपना जब के हाथ में थमा दिल के, अब पता नहीं के चले, अब भाग गेले दो के। रुक तो। रे भाई। हाँ दीदी। हमर से तो कोई नहीं आबै छै। ओ आदमी कहै छलखिन कि हमरा सैनिक सब पीछा कर रहल छै। यह तो बात हमलो समझ में नहीं आबैया। कोई तो एम्हर छै एबो नहि कोले छै, आ झूठो में कह देलकै हमला सैनिक खिनाइ लऽ लिया। भाई रे, ई महल से चोरी कऽ के लौने है ना? ओहो, एकरा खोल के देखबै में की की सब सब छै। सही बात कहली दीदी, चल चल देखै छी खोल के। आ तऽ आ खोल। देखै छियै एहिमे कथी है? छोड़ा के भगले है। देखा चल। डर भैया कहीं कुछ गलत हो देता। दल तो हम लोग या, लेकिन एक बेर खोल के देखे में की जाय छै की? लेकिन भाई हमरा डर लगे हा। डराय के कोनो बात नहीं छै। की कहलखुन जे अहाँ सबके चिन्है थोलबै या सकल थोलबै जानै या, तऽ अपना सबके तऽ सकल पहचाने नहीं है, अपना सब खुला के वाला चिन्है छियै, केना बुझतियै? अच्छा उझल उझल पहले कथी है? उझल। दीदी के पाई के तो पाई है गई, देखी के मैं तो पाई है बहुते गई, बहुते चला पाई है, बहुते चला पाई है। अत्ते पैसा है ना? हाँ दीदी, देखी ना कितने पाई है गे। हे भगवान। अरे तो ये अत्ते पैसा बहुते चला पाई हो गए। अरे बाबा कितने पैसा है? देखी ना दीदी के अरे पैसा तो कहीं नहीं देखी सत्य छै। क्या देखी अपना जब एक एक पाई लेके तो कल चल चलिए। अखन देखी कितने पाई है गे दीदी, कितने पाई है। हमरा तो बुझाइए ई सब माता रानी के चमत्कार छे। हाँ सही बात कहै छी। वो अपना सबके दुख में नहीं देख सकल, शायद उनके कोनो चमत्कार छे। रे बाबू तू यहाँ देखे ना, एक एक पहला अपना सब तरह से चलिए आय आय एक साथ अत्ते सारा पैसा। सही बात कहै छी। सही चमत्कार से कोई कम छे की ना? ये तो साक्षात माता रानी के चमत्कार छे। हम लोग बुझाया अपना दुनू गोटा के पुकार छीन लेलकुन माता रानी। सही बात। जय हो माता रानी, जय हो। अपना सबके दिन दुनिया बदल जेतै रे बौआ। अपना सबके ठिकाना भेड़ा। सही बात। अरे वो सब छोड़, आप तो सबसे पहले काल पूजा पाठ के सारा सामान सब ओरिया का आ माता रानी के धूमधाम से काल सबसे पहले पूजा किया जाए। देखी तो खाली कि काल माता रानी के पूजा हम कते धूमधाम से करे छी, कते धूमधाम से हुनकर पूजा करबे, कते धूमधाम से। प्रेम से बाजू दुर्गा माता